ये गाना मैंने लिखा है जो कि डुएट गाना है, मतलब युगल है, लड़का लड़की मिलके गाने वाला है। तो ये शुरू में 2 लाइन लड़का गाएगा, फिर बीच वाला जो ये अलग कलर का है ये लड़की गाएगी, फिर ये 2 लाइन लड़का गाएगा। ये वाला एफ लिख दिए फीमेल का, ये लड़की लाइन है, ध्यान रखिए। चलिए गाना को सुनाते हैं। ओने उठै छौ कोनी घघरिया, एने छूटै छलो 2000, गे ओने उठै छौ कोनी घघरिया, एने छूटै छलो 2000, बड़ बोलै छी तोरा के टोकै छौ, हे गे देखै छौ जे जे उ चौंकै छौ, नाचै छी डीजे पलौ कहै छौ, हे गे देखै छौ जे जे उ चौंकै छौ, नाचै छी डीजे पलौ कहै छौ। तो गाना कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइए। और यह गाना अगर आपको पूरा लिखवा के चाहिए तो व्हाट्सएप नंबर दिया हुआ है, संपर्क करके फीस भर के गाना लिखवा सकते हैं।